लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके एकटा मन्त्र दै छी नहाय खायके। नहेबै जे खरी तेल जखन चढ़ेबै तखन ई मन्त्र पढ़ब। ई मन्त्र हम लेलहुँ हँ जितिया पुराणसँ, ई मन्त्र लेलहुँ हँ सूर्य पुराणसँ। अपने सबके कहाँ कहाँसँ मन्त्र लाबिकऽ दै छी, किएकि अपने सबके बच्चाके नीक हैत। ककरो कॉपी नहि हम दै छी। हम जे वेद पुराणमे देखै छी से अपने सबके ई मन्त्र दऽ रहल छी, जाहिसँ कल्याण हैत। कोनो ज्योतिषीसँ हम पुछलहुँ हँ, ओहिमे मन्त्र देखेलहुँ हँ, तऽ हमरा ई मन्त्र कहलक देबऽला। पहिलहु हम अपने सबके नहाय खायके मन्त्र दै छलियै, लेकिन अहू बेर ई मन्त्र दऽ रहल छी जे अपने सब नीकसँ ई मन्त्र सुनू आओर नीकसँ जितिया व्रत करू। आओर मिथिला संस्कारके सब्सक्राइब करियौ, लाइक करियौ। अपने सबके जे कोनो संशय अइ तऽ हमरा कहू, कथी लए छोड़ि देलहुँ हँ हमरा, कथी लए बिसरि गेलहुँ हँ हमरा? तऽ सुनू ई मन्त्र। हे अरियार, हे बरियार, हे गगन, हे धरती, हे आकाश, हे पाताल, हे गगन, हे धरती, हे नदी, हे तालाब, हे आइ, हे माइ, नहा सोना कऽ बैसलहुँ गङ्गा घाट, कहियौन श्री सूर्य नारायणके दुर्गेश मम्मीके जितिया व्रत हेतै? हे अरियार, हे बरियार, हे आकाश, हे धरती, हे पाताल, हे गगन, हे आइ, हे माइ, नहा सोना कऽ बैसलहुँ गङ्गा घाट, कहियौन गऽ श्री सूर्य नारायणके सुमेश मम्मीके जितिया व्रत हेतै? हे अरियार, हे बरियार, हे आकाश, हे धरती, हे आकाश, हे पाताल, हे गङ्गा, हे जमुना, हे सूर्य नारायण, हे आइ, हे माइ, नहा सोना कऽ बैसलहुँ गङ्गा पाट, कहियौन गऽ श्री सूर्य नारायणके डॉली मम्मीके ई जितिया व्रत हेतै? जतेक बौआ रहत सभके नाम लऽ लऽ कऽ आ तखन अहाँ जा कऽ से ई मन्त्र पढ़ब। ई मन्त्र जे पढ़बनि तऽ सभ जितवाहनके साक्षात जेतनि, कतहु एम्हर ओम्हर नहि हेतनि। साक्षात जे छनि से जितवाहनके जेतनि। आ फेर कहबनि, हे अरियार, हे बरियार, हे आकाश, हे पाताल, हे धरती, हे गगन, हे गङ्गा, हे जमुना, हे आइ, हे माइ, नहा सोना कऽ बैसलहुँ गङ्गा पाट, कहियौन गऽ श्री सूर्य नारायणके बौआके मायके जितिया व्रत हेतै? ई कहि कऽ हुनका आमन्त्रित करा कऽ जितवाहनके नमस्कार कऽ कऽ कहबै, हे जितवाहन, जे हमरा अबैए से अपनेके कहै छी। हमरा पुत्रके, पुत्रीके, हमरा धनके, हमरा धानके, हमरा पतिके, हमरा कुल परिवारके, हमरा देशके, हमरा दुनिआँके, सभके अहाँ रक्षा करू। आ तखन ई मन्त्र पढ़ि कऽ खरी तेल चढ़ा लेब। हुनका उसरगि कऽ गोर लागि कऽ प्रणाम कऽ कऽ नमस्कार कऽ कऽ हुनकासँ सभ वर माँगि लेब। जतेक हृदयसँ नहाय खायके दिन नहायके टाइममे अहाँ वर मँगबनि, सभ ओ वर अहाँके देता, एको रत्ती नहि बिसरता। तऽ ई मन्त्रमे इएह छलए। अपनेसभ जरूर ई मन्त्र पढ़ि कऽ तखन करब। हम गलत सही मन्त्र नहि दै छी। जय मिथिला, जय माताजी।